भैंसियो जे है भरि दिन ओकर मुँह रही चलते। भोरे में घास ले ले, अभी तो पूरा घास खत्म भ गेलै। जाइ छी काटि के लऽ आयब, नहि तऽ मेघ बुनी चलि अतै। आइ जाइ छी घास काटे, बढ़िएँ से घास कटबी आइ। माय तऽ चलि गेली नैहरा, भैंसी कहलकै घास काटे लागे। अच्छा जा, हँसुआ कहाँ लेलियै यऽ? देखी, हँसुआ तऽ बिसरि गेल घरे। देखी कथी से आब घास कटबी हम? बहुते दूर घर है, कथी से घास कटबै? की करू कि अगलो बगलोमे नहि छै ककरोसँ हँसुआ माँगि लू, हाली हाली घास काटि लेब। हँ, हमरा खेतमे तऽ मर्दाना पुरवाली तऽ होतै। जाइ छी ओकरासँ हँसुआ मँगबै, ओकरे हँसुआसँ घास कटबै, आ नहि देतै तऽ बादमे ओकरे घास चोरायल जेतै। अच्छा ठीक छै, तऽ जाइ छियै। ये मर्दाना घासो पुरवाली जे दीदी है। छियै, कनि हँसुआ दू ने। देखियौ ने, हम हँसुए भुला गेली। अभिये तऽ हम अबिते छियै। दियौ ने अहाँके हँसुआ, चोख हवा तुरन्ते हम काटि लेब घास। हँसुआ पहिले इधर लाब, हमरा अपने घास काटैके है। दू ने तऽ, हम ने छूटि गेलै घर, ने तऽ थोड़े मांगती अहाँ से। हे कनिया, की कहियो, हमरा अपने अभी घास काटैके बुझलऽ। भोरे लगल छलै, भैंस पूरा घास खा गेलै बुझलऽ। कटबे नहि तऽ कथी खतै घास? अहाँके तऽ ढकिया बुझाइ भरि गेल घास से। ये नहि बढ़लै। हे कनिया, की कहियो, अखनी अयबे केलियै। अभी तक ले ई घासे कटी, कखनी ले कटती तऽ हमरा कखनी हँसुआ देती? ई नहि देबे वाला है, बड़ उठल है। तऽ हमहूँ कथी उहे आइडिया अपना लै छी, घासे कर लऽ लै छी, रहती कटिते ओनी जाइ छी। बाप रे, कते ई अथी है पानी तकै एते छियै एते ने। भऽ गेलै ने। तकती तऽ बाप रे बाप, बेटा साइ के खाइ रह, हँसुआ नहि दियौ। गे माय गे, घास कतऽ गेलै? मोगियो गायब, घासो हमर गायब। अभी एते घास रहलै, हम कटले। वाह, ई दोछियाइया के पोती लऽ के गेलै, एकरा हम छोड़बी नहीं आइ हम। ओ भी के गे रुक गे, दोछिया, ई दुखिया के बो केना तोर पूरा घास लऽ के भागि गेलै दोछिया? रुक। के माय के माय के, जान गेल। गे माय के माय के, दीदी के दीदी देख लेलकै, चल। गे दोछिया है गे, गे तोरा लाज शरम नहीं भेलो हमर घास लऽ के भगले? गे गे निर्लज्जिया, आँय को लाज तुम्हार घास लऽ के भगले? कहीं को बुद्धि नाम के चीज ना। अहीं के घास चोरेलियै हम? अपने हम कटलियै। गे, अपने कटले, अपने? अपने नहि कटलियै। अपने कटले। गे सौ दिन हमरा से गेल चले हंसुआ ओना मांगे। नहि करू, अहाँके छोड़ घास नहि हमर छल। घास। अहाँके सीधे घास नहि छल। चीरे कहली के ने राखि देबू। कहली ने हम हमर अपने घास हम नहि गिरलै। कटलियै। तू अपने कटले? अहाँ ओना केना बरियारी बतियबै अहाँ? गे निर्लज, कोन लाज तू घास लऽ लेलियै कहता? आ तोरा नहि लाज लगी हौ आँय, जे तू हमरा कहै छी तोरे ने से घास लेलियौ? गे उल्टे सीना जोरी चोरी, उल्टे सीना जोरी। तोहर घास तऽ नहि लेली तऽ शान से हम बोलि सकै छियै। साइर वाला घास काटि के धऽ देले। हम अपने रहली कटले, साइन नहि रहती कटने तऽ। हंसुआ तऽ रहबे नहि करलै। तोरो हम छोड़ब नहि। आँय? छोड़ब नहि तोरो हम। कथी से कोन लाज? तू कथी बुझै छी आँय? तू बंठी छ तऽ एते हमरा मारि लेबे, हम तोरा से नमहर छी। तू कथी? छोड़ हमरा। तोरा छोड़ देबो तन तो लाज शरम नहीं हुआ? ना, तोरा लाज नहीं हो। सौतीन, तू हमरा मारले? हाँ रुक, बोलब। ओ लोग सब हो, ओ दौरा हो। बोला, ककरा बोलबी छ? कोन साई अबै छै? तोरा काम नहि छै, हमहूँ हैया बैठी छी। हमरा साई के बात कर छी। ओ लोग फेर सब पिटबौ, फेर पिटबौ। तोरा छोड़ ए, देबो। ए, ए, कथी बोलै छ? ए, कतऽ चले ई उल्टा घास तोरा लोग गोटा मारबो के लगा हमरा। ए, गए मुँह चुरै नहीं या कैला तो अथी कऽ लेलिया गए आइ घास करा तोरा? बेसी तू न बोला, हम अपना कट लिया। तो कटल हिया तब तो कथी? तोरा हाथ में हंसुआ मंग में का हरा जखरा हंसुआ छै का बोल। मंग में हरा नहीं कर सकै छो हमरा कला हमरा के मंग में ना हरा ना कर दे बड़ा तू वाला कुटना। बड़ा कहाँ दुरा एक नंबर के मुँह में कुटना। छा साइड लेना दूगो टुकड़िया कहै छी तिलबा। हम अपना साई के कमाई खाइ छी तऽ तोरा मुँह में गूं धालो कि तहु गार पर तहु गार मर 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 आई नहीं छोड़ दो तीन बेटी के वीडियो देख ली। ले निक रहा तो गए सौ तीन के छोड़ छोड़। मार देबै एकरा हम। बहुत सम्हार नहीं। गए छोड़ दे ना मर्दाना पुरवाली गए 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 मर गेले, छोड़ दे, मर गेले, भाग ना गए ऐसा। मार देबै, मार देबै। गए भाग ना गए। मौगी के पाट लड़ी छै, मंग में हरा कहीं के मौगी के पाट लड़ी है। सौतीन कहीं के मौगी हवा साई कर लेले है अपने मौगी आ बंठी खुट्टी कहीं के बंठी भुटिया कहीं के, छोड़ब ना बुंठी के। हाँ, आ सच बात तऽ घास छलै सही में हम चोरैले। गदैया गदैया, सही में आ केना लड़े आयल दुनू साँय बो भोले दौड़ मन कर छल खसार के और छोड़ब ना एकरा, हम छोड़ब ना। गलती तऽ हमे चली कैले, ओना कहबी तऽ बाप रे बाप कोई देखल के नहीं। चल चौरिये में मार भेलै। बाप रे बाप, निकल यहाँ से, नहीं तो और बेसी पसार होती।